एहन चाय मिथिलांचल में तो भारत में नहीं भेटती। देखियो भैया जाड़ में साइकिल चलेबै तो बड मोन लागत। आलू पराठा। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँ के अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। अखन भोर भेलै आ हम उठबे केलहुँ हेँ। आब तऽ ठंडा कनि कम भऽ गेलै, रौद निकलल है। हुए सूर्यदेव कतऽ गेलियै यौ? देखियौ हुए पाछा में देखा जेता सूर्यदेव। हाँ तऽ आब ठंडा ओहन नहि छै, प्रकाष्ठा वाला कम भऽ गेलैए, बड्ड बेसी ठंडा नहि छै। तऽ आब जे लोक सब बिल में सब घुसल से सब बहरेबो करत आब लोक सब। तऽ आब जे हेतै से गाम में गप हेतै बेसी छकरनाइ, कियाकि घरसँ लोक बहरेतै तहने ने गप छकरेतै। तऽ आइ छै एकदम, आइ अहाँके हम अखनसँ राति तकके करीब करीब ब्लॉग देखायब छोट छोट टुकड़ामे। जुड़ल रहियो हमरा संगे, एंजॉय करैत रहियो वीडियो के ब्लॉग के। एकटा लड़का छै हमर गाम में, नानी गाम छै, ओ कहलक एकटा छागर तेहन छै जकर तू वीडियो बना सकै छ, तते जोरगर छै। कहलियै चल देखै छियै, मोटरसाइकिल लऽ कऽ एलहुँ, देखै छियै बैसले छी, जाकऽ देखै छियै कते टाके छै। ताला मारि कऽ रखने छागर के। कहाँ छै छागर? आदमी के पोसै छै ने, बड़का झमेला भऽ जाइ छै पोसने आदमी के। ई बच्चे सब पोसने छै एकरा? आरो तू बच्चे सब पोसने छै तऽ देखिए वीडियो बनावला छै कोन छै। हां दोस्त एक नंबर के खर्चा छै। देह बनेने की भाई, कोनो टेंशन नहीं, देह बनेने छी अहाँ। नहीं नहीं मारी नहीं, मार खा पारी जेना लगै छै। हां पारी चोट एकरा वायरल करबै, हटो एकरा खान पीन सब जे छै ने भाई, वायरल करबै एकरा। हां बुझाइ छै जे छागर छै। वो जते काला का कते दिन के हेतै हो सोना? कते दिन के हेती? 11 महीना के। 11 महीना में एहन जोरगर भऽ गेल छै। पत्ता देखियौ परवा के पत्ता फेकल छै, एत पत्ता एत पत्ता फेकल छै। लफुआगिरी नहि ने करै छै ताहि दुआरे। हां बौआइ नहि छै, खान पीन पर राखै छै ने, सिर्फ खान पीन पर बनबै छै हो, अंडा थोड़ी छै पत्ता। हां देखियौ तऽ छागर तगड़ा छै एकदम। नहि छै बनबै भाई? हां एक नंबर छै। हमरा मारि के फायदा नहि, हम बड़ my बाप से मारि खाइ। फेर अस्थिर रह। रह जाए आते परमानेंट अपन बांधले रहिए। हां कतौ चारों तरफ नहीं, एकरा बाहर त नहीं निकालै अपन कंफर्ट से बाहर कतौ या से एले त्या कंफर्ट से बाहर गेबे नहीं केलिए, चलनाइयो बिसरि गेल। तने दूर धूप करै छै, कुछ खोल दे तो हल्का मचा देती। बा एकरा खोलनाइ हो आसान बात नहीं छै। तुझे कहां छै सोना? पा खोल दियो लो जा पापा, आप खोलू पर भाई। खोलने हमरा बते खुजबे नहीं करत, पकड़ लेबै एकरा। खोल तू खोल ना। देखो तो बकरी के खोले ले दू आदमी चाहिए, छागर के खोले। ए अस्थिर रह, अस्थिर रह, अस्थिर रह। देखा पर भाई कंछिया के मारत। हां ए सिंह छै काटल यौ। नहीं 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 घासरे छै भाई, घासरे छै। सिंह केना काटि देबै हम सब? सिंह केना काटबै? हां अगरा सिंह के काटबै, सिंह के काटबै ओकरा, अगरा सिंह के काटबै। वाह वीडियो ठीक से बनावा, चल। देखो तो छागर और जोध छागर ही। हां ठीक से रहने रे, कंट्रोल करनाइ मुश्किल छै एकरा। सही हमरा तो संभलबे नहीं करत है। नहीं आ सब तो नहीं संभलत ना। देखियो रस्सी पकड़ ले तो भर तू पदेने छे। छोड़ी छोड़ी ना, छोड़ी ना रस्सी, छोड़ी तक में छोड़ी छोड़े नहीं संभर तोरा बते नहीं हुआ। देखियो हालत खराब कर देल के भरतू के हुआ देख। वाह नहीं मारी नहीं, मारे के नहीं एना नहीं संभरे छे। हमरा अपन भागा दै छी, हम सम्हारि सकै छी, हमरे एहन आदमी छै। वाह के उनका खाली सिंह पर हम कहलो ना आके पकड़ो, हम सब है, हम पकड़ लै छी, हम पकड़ के पानियो देबै। आ आ अस्थिर तू क्या नहीं समझ, तू तो अपने हाथ। हां ठीक रह, अस्थिर सर। ये हमरे बहुते संभरे वाला जनरली एकरा सब नहीं सम्हारि सकै। हां ठीक रह। केना सोना राखै छै यौ? हां हालत पस्त हो छै पन्ना भाई, हालत पस्त हो छै पन्ना भाई। आगे विश्वास नहीं है जंजाल हो, हटे नहीं। भाई का सब लोग भाग नहीं सके खोल के से साइड छे का मार के फेंक देते गाड़ियों पर तो कूदे तेले उनका करे देखले की हाल कर के पर देखने रहियन का कर दिया है। हां हमर वीडियो हो गेला। नहीं नहीं हम तो कतौ तो गाड़ देबै, हमरा कोनो दिक्कत नहीं। अहाँ सबके कनी दिक्कत करत गरीब बान ई त खुजि जाइ छै त चल उबारा उबारा पकड़ ले। अरे आइ टांगने खाली घुरि पकड़ै छियै हम अपने पकड़ लेबै बुझल। हां वारे हम खाइ की छियै। हां त से गुरु से भेंट भेलै ना हुनका तोरा बुझाइ। हां हमहूँ खाइ पीबै छियै, एते आसान नहि छै लेकिन हाँ बॉडी बनेने छ तू हो बिना जिम के। देखियो ई छोट सन चाय के दुकान छै, बड चले छै, मतलब भयंकरे चले छै। और एहि के पीछा ई बालक के मेहनत छै। गणेश टी स्टॉल रहिका में देखै छियै। आ पहिले कहि दै छी पाइ ताइ नहि लिअ प्रमोशन के, अहिना कऽ रहल छी कि लड़का मेहनत करै छै। आ चाह एहन पियलक जे कहियो नहि पीने रहियै, हमर भाषामे बुझियौ तऽ बाप जन्ममे नहि पीने रहियै तेहन चाह पियलक। देखियो हैया ई नवका छड़ा 200-250 ग्राम वाला सबके सिगरेट ढेरिये ने आ गुटखा के लड़ी। देखै छियै 2 आदमी 3 आदमी सुति रहल तते तते गुटखा हैया। आ ई बिस्कुट ई हमरा सब एहन गरीब आदमी लै छै चाह आ बिस्कुट। धनिक आदमी सब तऽ सिगरेट पियै छै ने 17 रुपया वाला, हम सब गरीब आदमी 20 रुपया वाला छै, 20 रुपया वाला। आ जो इहो सब बेसी पाइ हुए तऽ अहाँ इहो पी लिअ, इहो भेट जायत अहाँके, इहोमे पाइ बुरा से। आ चाह दुकानमे फ्रिज रखने छै, देखै छियै कएटा सॉसपेन फेकल छै, कोनो ठीक नहि। 2टा हैया एकटा हुए एकदम जाय जाय के नहि छौड़ा, आ 2-3 टा उम्हर रखने छौड़ा के कलाकारी देखियौ। कप में आगि लगा देलकै आ चाह सेहो खदकि रहल छै ऊपर में। बुताओ गेलो रे, एकेटा में लगो ने, एकटा में निकाल के देखाई ने वीडियो में काफी छै। दैये देखियो एहन चाय मिथिलांचल में तऽ भारत में नहि भेटतै। देखियो हैया फिर चाह पड़तै ने, एतबा में नहि भेलैया और चाह पड़तै में। देखियो चाह के टेम्परेचर देखै छियै, मनुखक खून से बेसी कसि कऽ उसनाइ छै। बाहर फेंक देलकै चाय। हाँ एतऽ कोटा वाला चौर पर लोक सबके खून उसनाइ छै, चाह के अहिना देखे जो बाहर फेंक रहल छै चाह। तऽ एकरा गंदो नहि कहल जा सकै, मतलब एकर कलाकारिये दुआरे ई सब गंदा होइ छै कि बाहर निकलि रहल छै उबलि कऽ। एक बेर जरूर मौका दियौ ई बालक के, छोड़ा के जतबा खून गरम छै ओतबा चाहो गरम बनबैया ई। देखियौ भरने जा रहल छै, कोनो कटौती नहि। 15 रुपया के चाय बेचै छै लेकिन 40 रुपया ऊपर छै कम से कम हमरा हिसाब से। एक बेर मौका जरूर दियौ, हम चाह नहि पीबै छी तहन पीलहुँ हेँ। पकड़े लए दिक्कत है ताहि लए सहूलियत कऽ दै छै तोर में बच्चा। देखियौ ई जे हाथ नहि पाकै, कस्टमर के ख्यालो रखै छै, दोबारा आबे इने हाथ पाकि देबे नहि करतै, ओहियोमे लगा दह। देखियौ देखै छियै तो ई बालक इंतजार वाला आदमी सब। देखियौ चाह कते सुन्दर लगै छै। जाड़ मास में राति के साइकिलिंग के अलगे मजा छै। साइकिलिंग मतलब भेल साइकिल चलेनाइ। हैया देख सकै छियै साइकिल छै, कनि इजोत में नीक से देखायत। देखियौ जाड़ में साइकिल चलेबै तऽ बड मोन लागत। रोड रहै छै पूरा सन्नाटा, कोई कतौ नहि, आ धोनि रहत कनि कनि लागल। बेसी धोनि नहि छै आइ, कमे धोनि छै, तऽ ब्लॉग बनबै लए धोनि थोड़े बढ़ा सकै छियै हम। देखियौ आ नजारा बड नीक लागत, कतौ लाइट ताइट जे जड़ैत रहत ताहिमे। ई दुकान खोलने छै लगन, देखियौ एकर देखलियै बिक्री होय नहि होय दुकान खोलने है। आ ई ट्यूबलाइट से की बुझा रहल है, भोज के आयोजन हेतै गली में पक्का। हाँ भोजे हेतै, जनरेटर सब छै। देखियौ हैया फेर अन्हार घुनार एकदम रोड पर। कहै छी ने हम एहि दुआरे बनेलहुँ हेँ वीडियो जे जाड़ के राति पे सन्नाटा होइ छै, बुझलियै। अपना सबके गाँव घरमे कहै छै भूत प्रेत सेहो देखा सकैए तऽ जाड़ मौसममे। गर्मीमे तऽ रोड पर लोक रहिते छै बौआइत, ताहि दुआरे। देखियौ आगाँमे गुफा जेना लागि रहल छै गाछके बीचमे, सुन्दर नहि लागि रहल, गुफा छै कि बुझाइ नहि यौ, बुझाइए 2टा हंस नहि रहै छलै पहिले तेना, 2टा हंस एकदम चोंचमे चोंच सटेने तेहने वाला आब गुफा बुझाइ छै। जहन तरमे आबि गेलियै तहन कहै छी ने। इम्हर देखियौ ई हमर गाँवके चौक छै, तऽ एहिपर अहाँके एकदम शहर सब जेना बॉल लागल है। देखै छियै उज्जर एकदम झग झग, ते धोनि छै तैयो धोनि के फाड़ि देने छै, तते लाइट लगल छै। हाँ बा लागै छै दिवालिये रहै ने, खूब लाइट छै ने। वाह जस्ट जिम से एलहुँ हेँ, घर में घुसबे केलहुँ, देखै छियै बैग टंगले है तऽ गमक एल है टमाटर चटनी के। देखबै छी टमाटर चटनी भेलबै नहि, आलू परोठा के विकलांग बनबै छी। कहाँ छै नीक? ए ई छो बढ़िया, ई विकलांग नहीं छो। रुक जाओ, लिट्टी जेना बनबै छै। तहिना बनै छै, केना बनै छै? हम एकेटा खेबो, दूटा खा ले। रुको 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 रुको, हम खाए के कनि बेसी वीडियो में दऽ दै छियै, खाए वाला आदमी छियै ने, बेगरता रहै छै खाए के। देखियौ आलू परोठा भऽ गेल, चटनी टमाटर के। विकलांग वाला तू ही खेबै। आ ई छै धनिया के चटनी। देखियौ आलू पराठा धनिया के चटनी, टमाटर सॉस से बढ़िया चटनी। टमाटर सॉस बेकार होइ छै। धनिया के चटनी, धनिया के चटनी सेहो छै। जाड़ में खाए के बेसी रुचि खुज होइ, कते खाए। गर्मी में फेर नहि कहै छै, पसीना पर गड़बड़ा जाइ छै। आइ वाला ब्लॉग के एते अंत कऽ दै छियै, बुझलियै? फेर भेंट हैब अगला वीडियो में, अगला ब्लॉग में। की चलू ताबे तक लेल जय मिथिला जय मैथिली। आ वीडियो के कनि शेयर कऽ दियौ करकरा कऽ, बुझै नहि छियै ठंडा बड़ छै।